आइए डार्लिंग आइए, यही मेरा घर हुआ, आपको कोनो दिक्कत नहीं होगी। देख लीजिए, खिड़की से दिख रहा है, यही दुगो रूम है, कोठा वाला रूम है। बड़ी सुंदर रूम है। हाँ, आपके बाबू ने हमको बहुते चीज दिया, ये 4 चक्का दे करके हमको बहुते खुश कर दिया, इसीलिए आपको कोनो दिक्कत नहीं होगा डार्लिंग। चलिए आइए, यहाँ पर आपको न कोई रोकने वाला है और न टोकने वाला है, जैसे मर्जी होता है वैसे रहिए बिंदास। देखिए ये रूम हो गया, इस रूम में हम दोनों सुतेंगे। आइए आइए पहले देख लीजिए। ए झाल बाबरी रे, कहाँ गया रे झाल बाबरी? बाहर निकलेगा। के छी? मुंशी तुम साहब। मेरे साथ धोखाबाजी किया, मेरा 5 लाख रुपया ले लिया और लड़की भाग गई। झाल बाबरी जल्दी लो मेरा 5 लाख मुंशी रुपया। साहब, झाल बाबरी मुंशी साहब, हर बात हर जगह नहीं बाजल छै। अहाँ की करै छी? अहाँ जब भीतर जाओ ना। ए कहली मुंशी साहब, अहाँ के जे हम कन्या देली ग, उ कन्या केना भागि गेलै? अहाँ के नहीं भेल सम्हारल? हैं? अरे हम तो उसको संभाल लेता, मगर ये वो मनसा कहाँ से चलाया छोरा, ऊपर से वो आके हमको भगवा दिया। वो कन्या को हमको कालर धर लिया। वो कालर धर लिया तो उ मनसा के काटि देती अहाँ। हैं? अरे अतबो हिम्मत नहीं अहाँ के, मरद भऽ के कथी करै छियै? हैं? एगो मुगी के नहीं भेल सम्हारल अहाँ। अरे काटते काटते उसको, मगर जब तक हम उसको मारने मारे मारे थे, तब तक वो मोगी भाग गया। अब मोगी के चक्कर में वो मनसा भी भाग गया। अच्छा कोई बात नहीं, अहाँ के हम पैसा वापस नहीं करब, बुझलिए ना? अहाँ जतऽ है ततऽ खोजू आ फेर ओकरे रखू, बुझलिए? अरे हम वो कत्ता खोजेगा, हम नहीं खोजेगा। ये कौन थी? देखिए देखिए मुंशी साहब, ये हमारे घर वाली है, नबकी घर वाली, क्योंकि जो है ना उसको बेचे और नया घर वाली जो है ना करके लाए। अरे झाल पापड़ी, तू कितना बड़ा चालबाज है रे, हैं? नया नया कन्या को बिहा करके और सेकंड हैंड बना के बेचता है। बात ऐसा है मुंशी साहब, आइए आइए आपको दिखाते हैं। हमारे पास दिमाग ऐसा है ना, ऐसा है ना, जो भी है ना किसी को भी हम पाठ पढ़ाते हैं ना, मेरे पाठ पढ़ लेता है। देखिए ये 25 लाख का गाड़ी हमको दिया है, जिसको अभी लाए हैं ना दिया करके। हाँ। 25 लाख का गाड़ी दिया है, दान दहेज भर के दिया है। आ वो जो पुरान हो जाएगी तो इसको भी बेच लेगी और मैडम को भी बेच लेगी। अरे झाल पापड़ी, ये तो मेरा क्रोध का तू कारण तो है। बड़ा सातिर दिमाग है रे, तू कैसा कैसा षड्यंत्र रचता है रे। झाल पापड़ी सेकंड हैंड माल हमको बेचेगी, फिर से फिर भाग जाएगी वो। देखिए भागेगी नहीं, आप मर्दानगी जो है ना दिखाइए, मर्दानगी। आप जो है ना मोगी के तरह काहे रहते हैं? अरे मोगी को बस में रखिए। अरे मर्दगानगी दिखाएंगे तब वो मोगी के घर पे रहेगी तब ना दिखाएंगे मर्दानगी, कि रोड पे दिखाएंगे झाल पापड़ी झाल लगा के। ये गाड़ी, ये गाड़ी बेच देगी, जब पुरान हो जाएगी तो सेकेंड हैंड में बेच ये देगी। झाल पापड़ी नारी गाड़ी हमको दोनों मांगती, समझ गई? झाल पापड़ी नहीं देता, पापड़ी बना के मैं खा जाएगी कुरकुरा के। कोनो बात नहीं मुंशी साहब, आप जाती आ उसको खोजती। ठीक है झाल पापड़ी, जल्दी से आते हैं, जल्दी से फाइनल कर। हाँ कोई बात नहीं, आप जाती। के ओ क्या छलिया? के छले? अरे मौसा छले, मौसा। तो मौसा के चाय नहीं पी लिया? अरे छोड़ू ना, ओकर जवानी में ठोर पाइ गेल छै, तहिए से चाय नहीं पिए छै, छोड़ देने है चाय। तो छोरी वाला बात बोल छलिया। छोरी वाला, ए, ए, बात ये ना है कि मौसा के जे मौसी छै ना, छोड़ के भाग गेलै आ ओकर बेटी नहीं मिले छै, इएह दुआरे जे है से बात करै छलियै। आ चलू ना, अहाँ ओ बात सब नहीं समझबै की? चल चल अहाँके समझायब बाद में। चलू हमर माय बाबू बथानी पर है, बुझलहुँ? ओतै जाके बात कऽ लेबै, अहाँ बारे में हम सबटा बात बता देबै की। लेकिन माय बाबूजी कुछ कहत नहीं अहाँके? माय बाबू की कहते, कुछो नहीं कहते। ई देखै छियै हमर कक्का के गाय है। अच्छा आउ अहाँके गाँव लेकिन घुमा बड़ दै छी। नीक- हाँ। बड़ नीक अहाँके गाँव यऽ, पता है? हमरा बड़ नीक लगैया। नीक लागैया ना? हाँ। आउ आउ। यो चुनालाल बउआ। हाँ भौजी। कतऽ चलली हन यो? कनी जाइ छियै अपने बथानी पर जाइ छियै। बथानी? हाँ। ई के छै? नहीं नवेली दुल्हन आ अपना गाँव में तऽ ककरो शादियो नहीं भेलै हन आ कोई भाव तऽ नहीं अहाँके जे भौजाइ रहत, लेकिन ई तऽ नया न बुझाइ छै, नोए नोए बियाह भेल छै। हाँ भौजी। के छै यो? छै ना कोई आदमीए छै, ए, बेचारी बहुत दुखछल छथिन ताहि दुआरे। हाँ हाँ। दुखछल छै? हाँ हाँ। अहाँ बात बाद में, बाद में बता देब, फ्री भऽ के बात। ए, फ्री की बताउ न ताकि हमहूँ समझबै, नहीं तऽ मन खुटखुटाइत रहतै कि बड़ी के छै। लंबा कहानी है ई बेचारी के बारे में, बहुत लंबा कहानी। अखन ओते हमरा नहीं हैत कहल, ताहि दुआरे कनि जाइ छियै, जाइ छी, आब बाद में हम अहाँके बता देब। बुझि गेलियै? बुझियौ बुझियौ। आइयो आँय। केहन छी अहाँ? भौजी के नहि बतेबै कोनो बात? अरे हमरो मन खुटकि रहल कि नहि कि नहि कि कनिया के देखै छियै तऽ हमरो कनि मन खुटकि रहल, कहि देबै तऽ की भऽ जेतै? की बताबू भौजी, ई बेचारी बहुत दुख के मारल छै। अरे एकर घर वाला एकरा 5 लाख में बेच देलकै कोनो सेठ के हाथे, आ उ सेठ एकरा लऽ जा रहल छलै। ओतबे देर में शुक्र मनैयौ भौजी, हम घास लए जाइ छलियै छिटा लऽ के, हाँ। देखलियै बेचारी के बचेलियै, उएह दिन से हमरा घर में रहि रहल है भौजी। यानी कि एकर दूल्हा ओहि सेठ के हाथ पे बेच देलकै। हाँ। आ अहाँ जे छै एकरा लऽ एलियै। हाँ। आइयो अहाँ के अपना नहीं समझ में आया कि अहाँ छे कुमार बा आ ओकरा बियाह भेल छै, ओ केकरो पत्नी भेलै, अहाँ जे ओकरा लऽ एलियै अहाँ के घर में अपना घर में रखने छियै, कते बड़का बात बुझै छियै होइया? आँय? देखियो भौजी आ वैसे भी दिन समय खराब छै कोन जाति छै एकर की बात छै जे एकर दुल्हा एकरा बेच देलकै आ एना जे अहाँ ओकरासँ छीन कऽ लऽ एलियै तऽ ओ अहाँके किछु नहि कहलक नहि उ से तऽ नहि कुछ कहलक देखियो भौजी आब एहि बेचारीके हम केना हम दिला सकै छियै आँय आब अपना मोनसँ रहि रहलै जते दिन रहैके हेतै तते दिन रहतै बुझलियै बात तऽ हमरा किछु समझमे नहि आबैए एना केना नई नवेली दुल्हनके दुल्हा छोड़ि देतै आ दूसरा मानै छै छोड़ि दै छै तऽ घर दुआरसँ छोड़ै छै चौरमे जाकऽ एकरा छोड़लकै दोसरा हाथे बेचलकै आ ई जे जहन लऽ एलै तऽ एना केना केकरो हाथसँ कोइ छीन कऽ लऽ एतै तऽ जरूर किछु बात तऽ हमरा लागैए एहिमे किछु गड़बड़ लागि रहल यऽ भौजी कहलहुँ ई सब बात की सोचै छी अहाँ एना करतियै कनि बात करतियै अपने से एकरा हिनका से बियाह के बारे में हमरे बियाह के बारे में बियाह करबै अहाँ? हे अगर भऽ जैते यौ तऽ चुनालाल कहिए बौआ लैती। अहूँ कोन दुनिया में बतिये भूल बतिया रहलियै हन अखन अखन केना अहाँ बियाह कऽ लेबै अरे ओकरा बियाह भेल छै बात के जे छै पहिले अरे तऽ घर वाला छोड़ि देलकै ने आब छोड़ि देलकै तऽ आब हम अरे तऽ ओकर कहानी ओकर की छै नहि छै ओकरा किया छोड़लकै ओकरा किया बेचलकै ई सब बात जे छै पहिले जांच पड़ताल कऽ लिअ तहन बियाह करू कियाकि बियाह तऽ जिंदगी भर के सौदा छै ने एना केना अहाँ खैर अहाँके हम कानमे दऽ देलहुँ ई बात अगर हैत कखनो मौका तऽ देख लेब ए चलू चलू अहाँके हम देखा दै छी चलू चलू बथानी घुमा दै छी आउ बात हमरा किछु समझमे नहि आ रहल हन एना केना नहि नवेली दुल्हन के छोड़ि देतै आ ई लऽ एलै अपना घरमे आ कहै छै कि हम बियाह करब लेकिन हमरा तऽ किछु डॉट नजर आ रहल है एहि लड़कीमे मनसा के दारू के नशा जे टूटलै से चट्टे सबर गांजा पी लेलकै आँय आ गांजा पी कऽ भट भट खसै छलै रऽ ताहि दुआरे कोरा मे लऽ लेलियै रे मोहन के पोता रे हमर तऽ कपार जरि गेल तोरा मे रे कतऽ जाइ छी रे गे तोरे नंग जाइ छलियौ से किया एनिया एनिया आ एहि गाछे नंग जा बैठ देखी तऽ एहि के बाबू के की भऽ गेलै गे रे की कहै छै बौआ अंगना मे देखलै दारू पी कऽ ओंघराइत रहौ आ बथानी पर लऽ गेलै दारू के नशा टूटलो तते गांजा पी लेलकै बुझी हौ हौ ओते कथी ला नाशा पानी करै छ कथी ला करै छ आँय? लगे हड्डी टूटि ओ खराब भऽ जेतौ फेफड़ा आँय, फेफड़ा फोफी भऽ जेतौ ओते गांजा नहि पिय आने की कहै छै बाज ने माय गे हाँ? ए, तोरे दुनू गोटा नंग जाइ छलियौ अखन बैसू ने बैसू ने बैसू के छथिन उ रे आँ गे माय गे ए, कहलियौ कि ई तऽ ए, आब अपने ओतऽ रहथुन अपने तऽ हँ अरे हमर बहिनो आर नहि आबे वाला छै ई के छौ ए, बाबू हो कोई मर्दा बा एकरा से बियाह कऽ के हँ आ बुझलह हँ आ दोसरा दोसरा साथे दोसरा के हाथे बेचै छलै बुझलह हँ आ ओ लऽ जाइ छलै कानै छलै बेचारी तऽ हमही बचा के आनलियै तू अपना जरा विवाह कऽ लेली नहि हौ दोसर मर्दाबा बियाह केने है बियाह करते हम तऽ नहि रोज केलियै। तोड़ देबै हमरा शौख लागल जे 500 के साड़ी पर के गिरधारी करब माय गे बात ई है कि बेचारी बहुत दुख छल है किछु दिन रहते आ फेर चलि जेतौ अपने बुझले तऽ की कहै छी तोरे आर से आदेश नहि लए एलियो हन रहै देबी तऽ रहै दीही देखथुन माँ बाबूजी कहियो अपने से। हम बहुत दुख के मारल छी हर जगह से हारल छी तब हिनका घर में आबि कऽ हम रहि रहल छी ओनाहिते हम सुखी से नहि रहि रहल छी अगर ई जब सब ई सब जे निकालि देथिन हमरा घर से तऽ फेर हम कतहु भऽ कऽ नहि रहबै देखियौ कनिया अहाँ दुख के मारल छै ओहि ला कोनो बात नहि रे अहाँ जनमे कहै छै गाँव घरके माहौल केहन होइ छै केकर अङ्गनामे के गेलै आ केकर अङ्गना से के निकललै सब टोलबैया डाही सब रहत नजर गड़ैले केकरा अङ्गनामे कथी के तरकारी बनलै बुझलियै गे दुनिया के फिकर नहीं तू कर सुन, देख। अपने नीक रहबै तऽ कोई ने कुछ कऽ तू सकैया लब लब बड़ी पका लेबी ओहिसे होतै नहि कनिया हमर बेटा काँच कुमार है आँय आ बादमे जे टोलबैया सब कहतै जे कन्ना उ मौगीके घरमे दैले बादमे हमरा उजबा उठायत हमरा साँय पर उजबा उठायत ई बात नहि हम होबे चाहै छी बुझलियै ई बात नहि। तऽ हमहूँ जनै छी कि काज कुमार छथिन की ओतऽ करै छै रहनाइ हमर दिक्कत छै नहीं राख बाबू बाबू बहुत दुखिया है बेचारा लोग सब बुड़बक बने तू तो छोड़ा ना लोग के छोड़ा ना लोग के किया फिकर करे छ आँय हम अपने ठीक रहबक ना तो लोग कोई नहीं कुछ कह सकैया बुझला कि नहीं तू तऽ हमरो पचिस्ता गिरे में अरे कोनो सोचे प्रतिष्ठा भाई एह, की कहै छ तऽ राखियै रह दे भाग पूछि लै छियै अरे बेचारी खेतै पीतै अन्न पानि के कोनो कमी है रखबै देखो रहे ला तऽ कोनो बात नहि एते खाना खैथिन आ पड़ल रहथिन काम धंधा काम अपने कऽ लेबै अगर रहथिन आराम से तऽ चलू रहब कोनो बात नहि ई नहि तऽ फेर रगड़ करत आ फेर अथी करब क्या किछ की काहे किछ किछ नहि चल, हम चलबै ने। सबसँ डेराइ छी चल चल चलू चलू घरे पर चलू चल ओते चल खाना ने पीना मन खा तऽ फेर गाना की